कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत है। आइ हम बनायब बेसन से बहुत स्वादिष्ट सब्जी। तो चलू शुरू करै छी। तो एतऽ पर हम एकटा बाउल ले लिअ, एहिमे डालब 1 कप बेसन, 1 चम्मच लहसुन के पेस्ट डालि देब, आधा चम्मच हल्दी पाउडर डालि देब, आधा चम्मचसँ कनि कम लाल मिर्च पाउडर डालि देब और कनि नमक डालि देब। आब एहि सबके बढ़िआँसँ मिला लेब। तऽ देखू सबके हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे कनि कनि पानि डालि कर एकरा हम घोल तैयार कऽ लेब। एके बेरमे ज़्यादा पानि नहि डालब, कनि कनि कऽ कऽ डालब आओर एकरा मिलबैत जायब। आओर हाँ, बेसनमे गुठली बिल्कुल भी नहि रहबाक चाही। एकरा हम खूब बढ़िआँसँ मिलायब आओर खूब बढ़िआँसँ फेटब। तऽ देखू हम घोल बनाकऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। बिल्कुल एहि तरहक घोल होयबाक चाही। आब एकरा ढकि देब आओर ढकि कऽ एकरा 15 मिनटके लेल छोड़ि देब। आब एतऽ पर हम 2 चम्मच सरसों लेलहुँ हेँ। एकरा हम पानिमे आधा घंटाके लेल छोड़ि देने छलहुँ हेँ। तऽ आब ई बढ़िआँसँ फूलि गेल अइ। आब एकरा हम पीस लेब। तब हम एक मिक्सर जार लेब। एहि जारमे एहि सरसोंके डालि देब। आब एहिमे डालि देबै 1 चम्मच लहसुनके पेस्ट। लहसुन के पेस्ट के जगह पर अहाँ 9 से 10 लहसुन के कलियाँ डालि सकै छी और एक छोटा प्याज के काटि कऽ डालि देब। आब पीस लेब। तऽ देखू हम एकरा पीस लेलहुँ हेँ। सरसों फुलाबऽसँ सरसों जल्दी पिसा जाइ छै। अहाँ बिना फुलैने भी सरसों पीस सकै छी। आब एकरा हम एक बाउलमे निकालि लेब। जारमे कनि पानि डालि कऽ एहिमे डालि देब। आब एहिमे डालि देबै आधा चम्मच हल्दी पाउडर, 1.5 चम्मच लाल मिर्च पाउडर, 1 चम्मच धनिया पाउडर डालि देबै और 1 चम्मचसँ कनि कम नमक डालि देब। आब एहि सबटाके हम बढ़िआँसँ मिला लेब। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। तब तक एकरा हम साइडमे राखि देब। और इम्हर बेसनके घोलके ढकला 15 मिनट भऽ गेलै। एक बेर एकरा फेर बढ़िआँसँ मिला लेब। और इम्हर हम गैस पर पैन चढ़ा देलहुँ हेँ। पैनके कनि गर्म हुअ देब। तऽ आब पैन कनि गर्म भऽ गेलै, तब एहिमे 2 से 3 चम्मच तेल डालि देब। तेलके बढ़िआँसँ फैला देब। आब एहिमे बेसन घोलके डालि देब। 2 चम्मच बेसनके घोल डालब, ज़्यादा नहि डालब, ज़्यादा डालब तऽ मोटा भऽ जायत। आब घोलके बढ़िआँसँ फैला देब। आब एकरा ऊपरसँ बढ़िआँसँ रूखा हुअ देब। गैस एतऽ पर मीडियमसँ कनि कम राखब। तऽ देखू आब ऊपरसँ ई बढ़िआँसँ रूखा भऽ गेलै। तऽ आब एकरा हम छोलनीसँ एना मोड़ि लेब, पलटि देब आओर पलटि पलटि कऽ एकरा 1 सँ 2 मिनटके लेल सेक लेब। गैस मीडियमसँ कनि कम राखब। तऽ एकरा पलटि पलटि कऽ 1 मिनटके लेल हम सेक लेलहुँ हेँ। तऽ आब एकरा हम निकालि कऽ एक बर्तनमे राखि लेब। अहिना हम सब घोलके बना कऽ तैयार कऽ लेब। तऽ देखू हम सबके बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। आब एकरा हम काटि लेब। एकटाके 4 भागमे काटि लेब। अहाँके जाहि डिजाइनमे काटऽके मन अइ ओहि डिजाइनमे अहाँ एकरा काटि सकै छी। और एकरा काटि कऽ हम एक प्लेटमे राखि लेब। अहिना हम सबटाके काटि लेब। तऽ देखू हम सबटाके काटि लेलहुँ हेँ। आब हम एकटा बर्तन फेरसँ लेब। एहिमे आधा चम्मच हल्दी पाउडर डालि देब, कनि नमक डालि देब और 1 चम्मच लहसुनके पेस्ट डालि देब। आब एहिमे कनि पानि डालि कऽ एकर घोल तैयार कऽ लेब। गाढ़ा घोल तैयार करब। तऽ देखू हम घोल बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। आब फेरसँ गैस पर हम पैन चढ़ायब। पैनके कनि गर्म हुअ देब। तऽ आब पैन कनि गर्म भऽ गेलै। तऽ आब एहिमे 4 से 5 चम्मच तेल डालि देब। तेलके बढ़िआँसँ गर्म हुअ देब। तऽ आब तेल बढ़िआँसँ गर्म भऽ गेलै। तऽ एहिमे काटल पीसेजके एहिमे डालि देब। जते पैनमे आयत ओते हम एहिमे डालि देब। आब एकरा ऊपर जे हम लहसुनके घोल तैयार केलहुँ हेँ ओ घोल हम लगा देब। गैस एतऽ पर मीडियम राखब। आब एकरा पलटि देब। दोसरो तरफसँ घोल लगा देब और फेरसँ एकरा पलटि देब। आब एकरा 1 मिनटके लेल फ्राई कऽ लेब। तऽ आब 1 मिनट भऽ गेलै। तऽ आब एकरा निकालि लेब। अहिना हम सबटाके फ्राई कऽ लेब। तऽ देखू हम सबटाके फ्राई कऽ लेलहुँ हेँ। आब हम गैस पर कड़ाही चढ़ायब। एहिमे 3 सँ 4 चम्मच तेल डालि देब। तेलके गर्म हुअ देब। तऽ आब तेल गर्म भऽ गेलै। गैस एतऽ पर धीमी कऽ देब। आब एहिमे डालि देब 1 चम्मच सरसो। सरसो चटकि गेलै। आब एहिमे हम मसाला डालि देब। जे मसाला हमने बाउलमे तैयार केने छलहुँ हेँ, ओ मसाला एहिमे डालि देब। बाउलमे कनि पानि डालि कऽ एहिमे डालि देब। आब एकरा बढ़िआँसँ मिला लेब। आब गैस एतऽ पर मीडियम कऽ देब। तऽ एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर डालि देब। मिला लेब। गैस एतऽ पर मीडियमसँ कनि कम कऽ देब आओर मसालाके 4 सँ 5 मिनटके लेल भूनि लेब। मसालाके बीच बीचमे चलबैत रहब। तऽ आब 5 मिनट भऽ गेलै। तऽ आब एहिमे 1 बड़ा टमाटर काटि कऽ डालि देब। मिला देब बढ़िआँसँ। तऽ हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एकरा ढकि देब आओर ढकि कऽ एकरा 2 मिनटके लेल पकऽ देब। तऽ 2 मिनट भऽ गेलै। मिला देब आओर एकरा तब तक भूनब हम मसालाके, जब तक कि मसालामे सँ तेल नहि साइडसँ छोड़ऽ लागत, ता तक हम मसालाके भूनब आओर बीच बीचमे मसालाके चलबैत रहब। तऽ देखू, आब मसालामे सँ तेल अलग हुअ लागल अइ। तऽ आब एहिमे पानि डालि देब। एहिमे हम 1 गिलास पानि डालि रहल छी। एकरा बढ़िआँसँ मिला लेब। पानि अहाँ अपना हिसाबसँ कम या ज्यादा डालि सकै छी। तऽ हम एकरा बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे उबाल आबऽ देब। तऽ देखू, एहिमे उबाल आबि गेलै। तब आब एहिमे सब पीसेजके डालि देब। एकरा धीरे धीरेसँ मिला देब आओर एकरा 2 सँ 3 मिनटके लेल पकऽ देब। तऽ आब 2 सँ 3 मिनट भऽ गेलै। तऽ आब गैस बन्द कऽ देब। आब एकरा ढकि देब आओर ढकि कऽ एकरा 5 मिनटके लेल अहिना छोड़ि देब। तऽ आब 5 मिनट भऽ गेल छै। तऽ लिअ, बेसनके स्वादिष्ट सब्जी बनि कऽ तैयार अछि। तऽ अहूँ सब अहिना बेसनके सब्जी एक बेर बना कऽ जरूर देखब आओर हमरा कमेंटमे लिखब कि अहाँके ई बेसनके सब्जीके रेसिपी केहन लागल। आओर हमरा चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब, भूलब नहि।